के फोन केलकै? हेलो हेलो बौआ छै रे? हाँ, गोर लगै छु माई। खूब खुश रह बौआ, नीके रह। कहलियो माई अबै छियो हम। हाँ या ना बौआ। कहलियो कथू लइयो के अबू तोरा ला? रे बौआ हम कुछ न रे, बस तू चल ना, तोरे लागे हमर प्राण लटकल है। अच्छा माई ठीक है, तोरा ला ना हम उपहार लेके अबू एहि बेरी पंजाब से। सच? हाँ। या पहिने तू घर जल्दी। ले ठीक है, रखी छियो तो। हाँ तो ले राख। आई हमर बेटा आते, हमर बेटा आते ना तो अपना बेटा के हम नहीं जाती, हम तो बियाह करा देब सबसे पहिने। हमर बेटा आबे जाइ छी बाजार से कुछ लाब। की बात काकी, बड़ा खुश लगे छै, की बात? कथी कहू बौआ, आई हमर बेटा आबे है। ए बम बम आबै छौ? हाँ बौआ। एगो दुनिया में तोरे बेटा हौ से ते खुश होइल छै, अबै छौ त दिल्ली से छै। ये बौआ हमरे बेटा नहीं सबके बेटा, त बेटा त खुश नहीं हो, तब खुशी वाला बात रे खुश नहीं होब। ठीक है, खुश हो, खुश हो। खुश आइला छी हम कि तोर बेटा आते ना तकरा बियाह करबे, अगुवाई में अहू के जाय पड़त बौआ। ठीक, कोई बात नहीं, हमरा भोज खियाब 4 दिन पहिले से जाओ। हां हां जाय छी बगने बाजार तने केना गांव घर में बड़ा ढोल पीपी बजी है, सबके बियाह होई, तोर कहिया होतु रे? साहब तोर कहिया होता? हमर बात की कहै छै, हमर टाइम लगती है। केला टाइम लगतै, केला टाइम लगतै। सार कल लड़की खोजियाओ। सार हम पढ़बे करी छी जवानी में की बगल लगतै, कह के बियाह करा देबो। लगी है नई मेरी जिंदगानी। कितना टाइम लगेगा घर पुगने में? बस आ गए आप। ई पुलवा है, आई पुलवा के नीचा एगो खेत पड़ेगा, आ खेत के बाद जब रास्ता है ना वही ना अपन घर है। कनिया बुझा छो भैया? कनिया तो साला मुंह में भौजी गोर लगली, गोर लगली, भौजी नो नो दूर दूर दूर। सुनिए ना, ये सब मेरा गांव का चाचा का लड़का, भाई हो, भाई हो, भाई। तब भाई जी। अरे तो कथी करैत रहै छी पुले पर बैठल हमेशा? हम गेलो रही पंजाब तैयो पुले पर रहे, अइबो कैली तैयो पुले पर। अपना सबके पर्सनल अड्डा नै। देखो तो फुलझड़ी सब जात रहे छी ने रोड पर के तेला बैठल रहे छी। न भेलु बियाह तोरा सब? कहां भेल एकरा के जी कर लगारे पिछाड़ी हमहु क लेब। अच्छा ठीक है, अभी देखी छी कन्या छी परदेश से लाइल, परदेश पंजाब से। ओनिए से लाइलु? पंजाबे में बियाह कैली की बड़ी बढ़िया। लो देखो सर के देखा तो हम मुंह देखबे न कैली, हमरा घर वाले के। चलिए ना, बढ़िए ना। नजारे हर तरफ तान दो। बैठ बैठ भाई, देखिए बमो भैया बियाह कर लेलकै। ए सार ऐसे में लड़की के अकाल पड़ गेल। चल अपनो से पंजाब देखे जी बमो भैया पंजाबे से लए। चल देखे छी एक तो मात्र मार देलक बमो भैया। चल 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 देखे जी बमो जाय छी बेटा एते सामान ले ले बाजार से कीन के मलपुआ बनब। कहां गेल हली? गेल छली बाजार बेटा, अभी हमर नहीं तो सामान कीन लेली। भेटल रहलो काकी मलपुआ बनाबे जाइ छै? हां जाइ छी मलपुआ बनबा बेटा ला। जो ना त ओरिजिनल सनेस लेके आइल हब अहाँ लागे। सच हम आवे है। बाली हो बाली सनेस बड़का सनेस की जोरो में ना के फटे चले त हम कितना खुशी छी। जाओ जाओ जल्दी घर जाओ, हमहु सब जाइ छी। अरे सर कते ढवा लगती पंजाब जाय में रे? चल 1000 में पंजाब चल। 1000? हां त काथी चल भाई जाइ छी। चल अब कितना टाइम लगेगा घर आने में? अब ज्यादा समय नहीं रह गया, ये अपना घर है। क्या ये घर है? ये घर है अपन। बाप रे, आई घर के अब अहाँ चल ले ना। हिंदी में बोले पड़ते कन्या न समझे, पंजाब से लायल छी काका। देखिए आप आ गए ना तो थोड़ा दिन के बाद इसको और मॉडल चेंज करेंगे, मॉडिफाई करेंगे, आपके लिए बेहतर से बेहतर इंतजाम करेंगे। छी, मैं नहीं रहूंगी इस घर में। तो कभी भाड़ा लेके रह, भाड़ा लेके। हाँ, होटल बुक कीजिए मेरे लिए। सखी रे दत्त चियरा छोरा डरा दे बा। कौन सी गाना गा रहे हो? गाना अपना तकलीफ हो जाइत रहे तो गाना रहे गाले। होटल में रहबै? हाँ, हम होटल में। चलिए ना थोड़ा माँ से भेंट कर लेते हैं, उसके बाद चलेंगे। अपना भी घर इतना बुरा थोड़ी है। आइए ना। बहारो फूल बरसाओ मेरा महबूब। माई माई छे कहाँ आ रहे हैं आपकी माँ? आते आते थाली में देखियो ना आरती लेके आए हमर माई, आरती लेके आए हमर माई। बड़ होशियार के माई जे का छे? ओ माई छी कत छी गे माई गे, ई कथी का के तू चल ले रे? रे कोथी कहली कि तोर पुतौ एकर लग पैर छुए न माँ का पैर छुए। ओए my कोन लागत हनी गे बिजली करंट लाग गेल कल ना छटपटाइ छै। ई के हम त कुछो नहीं बुझली क्या दे। गे ई तोर पुतौ हो पुतौ कई बेरी कहियो। पता है सासू माँ। हां का पुतौ कथी का पुतौ? देख नहीं कि कन्या के धक्का मारी हमरा। गे माँ कथी बेल तोरा मन खराब न त हो। रे नहीं केते सपना छली हम सोचने बेटा आइत त बियाह करब आरती लगे परिछन करब तू कथी कह ले रे। जे त बियाह है त कैली कथी कर लेली लाबे न छिपाबियो परिछन करे ना जल्दी जल्दी घर में ले चल ना। परिछन एकरा से हो। क्या मैं सुंदर नहीं हूँ? अरे बाप रे बाप कितने सुंदर जी। हां सुंदर जान के न बियाह के ले माई। हम कहै छी तोरा से तो सुंदर रे तोरा से सुंदर त धो धो के चट बाप लो जा निकल तोरा घर में टपा देबौ। चाट लो। देख देख कन्या के ला के ला गे लाबे ना आरती उतारे ना आरती चल उतार छी। चलू चलू हमर मारी चेंज नहीं त कथी जा घर में भागा जा के ले। देखी तो केना झरकल जी का बोली गे चल जा तोरा घर में नहीं रह देबौ। गे माई गे ना खला बाजी छै के बेरी ना बते रे ई बियाह क के लाइव ले लगा बेटा से हाथ धो ले धो ले हाथ। चल चल होटल में रह चल बियाह क के बियाह प्रणाम गोर लगी छी माई। सबसे बेसी हमर माई सन के नंटिनी कोई नहीं दुनिया में।